फोन करते हैं, बात करते। हेलो, हाँ, की मिलेला मिलेला केना अहाँ सबके छियै? विदाइयो नहि भेलै हँ। गाँव की कहतै गाँववला सब? ऐसन बात नहि है, प्यार नहि करै छै। अभी मे प्यारके कोन बात आ गेलै? परेशानी छी अहाँ। ठीक, अगर एतबे मिलैके मोन करैए तऽ एक बात सुनू, बतबै छी। चुपू ने तऽ एते तुरन्ते काने लगै छी अहाँ। ठीक छै, ऐसा थोड़े छै। ठीक छै, एगो काम करू, हम आबै छी अहाँके विदाई करबै लेल। अहाँ साथ तोड़ैके बहाने ने बाहर निकलू। कहाँ हैया? पीछे बाड़ी वाला खेतीमे नहि है, ओहिमे आउ। हँ, कुछो नहि करै छी, की करियै? ठण्डामे मोने नहि लगे अहाँ बिना के। शादी तऽ भऽ गेलै, गौनाके विधि नहि करबै है कि कनि साथोमे रहतियै तऽ ठण्डा दूर होतै। तऽ मिले से की होतै? मिलबै तऽ थोड़े ने रहबै ठण्डा दूर होतै। कहाँ पर? देखू ने उधरे कहाँ पे मिले। ठीक छै, तऽ हुएँ पे रहू। कक्का के जे अहाँके खेती यऽ, ठीक, खेतिएमे रहू, हम आबै छी हुएँ पर ओते जल्दी। हेलो, हँ, हैया आबि गेलहुँ हँ। हैया अपने दादाके खेत लग छियै। हँ। बाप रे बाप, रातिमे जे खैली छल जे उठाय आब निकलि जायब। मोहे चाचा वाला गड्ढा में पानी हैवी है, दौड़ल जाइ छी, ओहिमे फिर देब। हमरा नहि बर्दाश्त हो। बाप रे, बाप रे, झाड़ा साँप दौड़ा देते। आ सार कते देर से छला रे, जेना बुझा छल औना एहे झाड़ा ओहे में भऽ गेल। जाइ छी महेश काका वाला गड्ढा में, चिड़ुआ भर पानी में गाय धो लेब। यौ तोरी बहिन, ई की हिलै छिड़ी? रौ तोरी बहिन, एना हिलै छै जेना बुझाइ कोनो बड़का जानवर है। देखे दे पहिले सार के, धरब पहिले। अरे सरबा, हम सोचली कुछ, भेली कुछ। कुछो नहि, एते दिन बाद एलियै हन तऽ बाप रे, कुछो तऽ होइके चाही। शादी भऽ गेलै, हियाँ ओनाहिते बैठल छियै। तऽ की करबै अपना? अरे सरबा, रुक। ए सरबा, तू हमर गांव के छौरी के खराब कहने जाय छ तू। छौरी हमर बीबी हाँ, है। रुक, पहिले घर पोछे दे। बाप रे बाप। आहा, आहा, कते अच्छा लगले। तोरा गाँव में केहन केहन लड़का है? देहमे पोछि लेलक, देखलो गे। हर उठ रे। उठ। मारियो, मारियो। कथी ला मारे? पगला गेलै हन? सात तू उठ रे, चल ये नीचा। हमर गांव के छौरी के खराब कहने जाय छ तू। ए, हमर बीबी छलै आइ पागल। काल्हि तू चार दू गो छौरी के खराब करबे खाली, एकरो खराब करबे। ए काका, छोड़ दियो, छोड़ दियो काका, छोड़ दियो काका, छोड़ दियो ना। कथी ला मारे छियै? कथी? माय गे my, कथी ला मार रही? सार काका तोर नहीं क्यों मारियो, छोड़ दियो, छोड़ ओ दियो। भैया, कक्का सब दौड़ा हो, पकड़ने छिया। काका, नहीं बजैयो ना ककरो। नहीं। एकरा बोल ना, के छियो तोहर? नहीं, तू जो उधर। बाप रे बाप, मार मार के। लेलियै हमरा। बाप रे बाप। माना मार। अब भैया। बचन। बचेतै कि भने मारतै एकरा? मारना, मार, मारना। सब मरबे करे। बात तऽ सुनू। मारते हमर तऽ की? बात तऽ सुनू। तू बचियो भैया। कथी बात सुनतै? बात तऽ सुनू। तू पकड़ के रख, तू पकड़ के रख। काका तऽ बात नहि सुनै है। बजने है छौरिया के माय के। बात नहीं करियो, नहीं मारियो, नहीं मारियो, भऽ गेलै, छोड़ दियो आब। नहीं नहीं। ये बता तू, चुप चुप। तू तोर घर कहाँ हो? ये पहले बता तू। गिंदेखलपुर। तू ये कहाँ कता से आके हमरा गांव के लड़की के छेड़खानी करे के हमर बात छेड़े सुनू के? ना। मार, मार एकरा, मार। हमरा बचैया नहीं तू तऽ चुप, तू एको बार नहि बोल। बाप रे, काका के मारने जाइ छी, मारने जाइ छी। मार, मार ना, मार, मार। गमछा लाता, गमछा ला। बाप आ रे, ये छोड़ करा दियो ने यौ अहाँ सब। छोड़ दिए हम तू, हट हट तू। तू बोल। आ तू एकरा my के बचेने आ जो। रुका रुका, पहले तो से नहीं बांधे देता लेकिन। भैया, केना ने बान्हे देतै? मरली तऽ मोन नहि भरल, हाथ बान्है हट छी। करा तू। रे, मरली तऽ मोन मम्मी नहि के भरल। बच्चा। काका, छोड़ दियो ना आब, छोड़ दियो ना, बाते नहीं सुनै कक्का के बच्चा, ओकरो मार, ओकरो दूध। नहीं जाब ककरो। तू जो, तू एकरा my के बचेने आ जो। ठीक है, ठीक है, जल्दी थाना लऽ के आ एकरा। अहाँ सब पागल छी एते तोरा मारे के माय हाथ बहिन माने छी नहि अहाँ यऽ। सब तोरा गाँव में नहि छोड़ दियौ ना तू तऽ हटे के रह हट के रह तू पहिले तोरा माय के आबे दी बात तऽ सुनू हमर कोई बात नहीं सुने के है कन तोरा तऽ बाद में खबर लेबै। सुनू सुनू अहाँके बेटी कोनो छोड़ा सते करे चल लगरम लगरीम है की हमर बेटी ऐसन काम नहीं कर करे सकै चल है यौ। चलू जल्दी चलू हंसुआ चल दौड़ू जल्दी अनर्थ भऽ गेल दौड़ू जल्दी आ बाप रे बाप अनर्थ कऽ देलकै गाँव के छौड़ी सब अहाँ बेटी अहाँके हमर बेटी अनर्थ कऽ देलक सकैया हमरा मन नहीं मानैया अहाँके बेटी अनर्थ कऽ देलक अहाँ अनर्थ बाप रे बाप कते खून बहि गेल छोरा की हाँ, छियो हाँ। हमरा मुँह देखाबू तऽ यो ई तऽ हमर दामाद छथिन है, यौ। की बाजि रहलै हन अहाँ? की हम सहिए बाजै छी सासु मार देलक हमरा बटी चिपक लेलही ढा लेलही कथी ला हियाँ बोलेलही देखहक, देखहक। नहीं सुझलाओ चाची अच्छा कोई बात नहीं खोल दे चुप्पे। ठीक है ये यो चाची तऽ अहाँके बेटी के बोलऽ के चाही ना कि हमर मेहमान छथिन ई ढोली बक लेलही का कुछो नहीं बुझैला ई देखत तऽ कर कुटुम के हम सब गलती से मार बैठलियै हमरा देखै छियै आरके गलती भऽ काला से गेल लाल कऽ देलक हमरा मार मार के हे हमरा आर से गलती हो गेल चाची हमर की जानी देखियौ हमर सोचलियै कि गाँव घर के अथी देखी केना लड़ ठीक से दिमाग रहू काम ना न कर। मम्मी हमरा है हे हे अच्छा ई बात ये छोड़ा हाँ ई बताई कि तोरा तोरा तऽ पड़ोसी छलो तू तऽ चिन्है ई छली हरामी तोरा कक्का तऽ हमरा जीजा सबसे लड़की ज्यादा पर- मारलक है। तू बतैती ना तऽ नहि मारतियै अरे पगला कहीं हे, के ओहि दिन देखी हमरा- तऽ बेचारा के मारि लगलै हन चौक में अनजान में बियाह दिन हमरा बियाह दिन हमरा अपने भाड़ा चल त हम ई मेहमान के केना चिन्हतियै कथी के भाड़ा छलो तोरा जे कि छाउरी ला मंडिया के नचबे के भाड़ा चले कि तू अपने नाचा के साटा लेने छली एता दुनू गया ना नाचलियै अच्छा हे हमरा ई सब बाजे के मौके नहीं देलकै चाची मौका न देलको ये तोरा चाची सामने मारलको हमरा नहीं रहो तोरा साथ ई तऽ तू घर के लगे ये चाची बटी ही तू घर के आबै लगे डर लगे ये चाची काम तो तू कर ली ये चलू चाची रुकू बहुत सुन हे, चुप चुप सुना सुना देखियो अहाँके बेटियो के तऽ गलती है कर कुटुम के लोक बोलबै नमहान के घर पर कि की बन झाड़ में लोक बोलबै है का हमर पत्नी ओकरा खेती में बोलैये खरियानी में बोलैये तू दुनू के मारे वाला देखियो हमार ई सोचल गलती है है नेमहान अहाँ घर एतिए रहे ना तो बन किया अइली बेटी के यहाँ नहीं कुछो कहै छियै हमरा बोलो के एक बार की पति है के है चाची एगो चुम्मा बात निकाल देलकै ई सब हमरा कियो बाजे के मौका नहीं देलक हमरो मारलक देखै छी खून भऽ गेल हाथ में। चाची नहीं मारलिए अहाँ के बेटी के अहाँ के बेटी एते झूठ केला बोले छै छौरी देखी खून बहि गेल हाथ में देखी देखी खून बहि देखियौ गेल तऽ ठीके तऽ देखियो चाची मरल ये ई हमरा दुआरे लागल तऽ की अहाँके गप सुनै के चाही ना गप की सुनू आ तखन हमरा खून खौल गेल छल जे एहन खून खौले के चक्कर हमर खून अब निकाल देखियौ, देली तू देखियो गांव के इज्जत अपन इज्जत नहीं नहीं आ है चाची एगो बात चुपे चुपे जे रसगुल्ला बचल जे नहीं खियली बिहान होके अहाँ साटा में चल गेल चलता चुपे चुपे कऽ लेली बियाह नहीं हे, सुनिए तऽ ठीक है चाची। खुएती रहे चाची चलू ना नेमान। काला जामुन आ उजरका जामुन तऽ बचले होत अभियो खियाउ ना हमर बेटी के गुलाबे जामुन पसंद छलै ओहि लऽ कऽ हिनका से बाप रे तऽ इहे काला जामुन हाँ नौहान जाओ घर चल जाओ की करबै जाओ। हमार जान बुझ के हम घर नहीं जेबै अनजान काला के लाल कऽ देलियै अहाँ सब अपना बेटी के रखू जाइ छी हम दवाई कराब दूसरा लड़की से शादी हमहूँ करब सब जाइ छी नहीं करब। करम सबटा जाइ छी हम नहीं करब अपना बेटी के रखू हम जाइ छी बोले तू नहि एते होत रहे चल घर अब तू हम नहीं जाबो घर तोहर तऽ इलाज करबो हम घर चल घर।